गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के स्वागत अछि एकटा और नया वीडियो में। नहा सोना के रेडी भए गेलहुँ हँ आ कनि उठैमे लेट भए गेल। काल्हि रातिमे IPL चलै छल फाइनल, ओ देखैत देखैत जे छै से पूरा अवार्ड सेरेमनी सब देखैत देखैत बाजि गेल 1:30। ओहि दुआरे उठैमे लेट भए गेल। देखै छियै तैँ एखनो भकुआले लगै छी। नहा सोना के रेडी छी तैयो भकुआ मे तऽ मैच देखैमे ओते ज्यादा इंटरेस्टेड नहि रहल, लेकिन तैयो फेर अवार्ड सेरेमनीमे देखैमे बढ़िआँ लागल जे वैभव सूर्यवंशी एक तरफा सब चीज अपन लए गेल। मोटा मोटी हमरा बुझाइए 5 गो अवार्ड लए गेलै, most valuable, orange, orange cap, emerging player, most success. आँखि पर देखै छियै जेना लगैए किछो ई नर्सराइ हैत कि की हैत पता नहि, गरिया रहल छै। चाय ताय पीबी तहन चलब दुकान पर। की भेलो माँ गे? देखियौ एकरा, देखियौ कुतवाके हरदम ई जगह देनहिए रहैए। देखियौ हमरा भौजियो तऽ चाय बना रहल यऽ, आब चाय पियब आ चलब। चाय आबि गेल हँ, आ पहिले चाय पीबी तहन चलब दुकान पर। भौजी बनेलक हँ एकदम कड़क चाय, जाहिसँ भक टूटि जाय। देखै छियै भक जकाँ छै मोन, भक टूटि जेतै से चाय देलक हँ भौजी। हमरा बुझाइए ई सब सजमनिके किछु बनायत। देखै छियै सजमनि काटल राखल यऽ, सजमनिए पर आइ दारोमदार देने छै। भोर भेलै हँ आ देखियौ बिस्कुट फाड़ि कऽ आनि लेलक हँ या खायके लेल। तीनू भाय बहिनके उम्र जे छै, एगो तऽ 10मा पास, देखै छियै ओकरा 10मा पास कए लेलकै, इहो 8मा 9मामे यऽ आ बौआ यऽ। तीनू जे छै से एते एते टाके भए गेलै, लेकिन बिस्कुटके बिना नहि रहि सकैए। भोरे भोर तीनूके एक एकटा बिस्कुट चाही। सुति कऽ उठलै, चाय ताय खेलै, कनि मुँह कान धोलक आ बिस्कुट, ओहिमे कोनो कटौती नहि। पकलका आम ठीक छै, देब अहूँके। देखै छियै आब पकलका आम वीडियो देलाके बाद वएह चाची एलखिन कहथिन हमरो दए देब। टाँगि कऽ चलि देलहुँ हँ दुकानपर। आइ सवेरे जाइ छी, सुति कऽ जब उठलियै नहा सोना कऽ चलि देलियै। भाभी रे ओइ नाश्ता कनि पठा देबै सवेरे। कथीके पैसा? भुजिया बनि रहल कथी छै? आलू आ करैलाके भुजिया। नाश्ताके तैयारी भौजी कए रहल यऽ। मोन लगैए एकदम पूरा फेर आइ मसुआयल। तबियत भेल ठीक? आँय काज गाय लए कऽ बहुत गायके की करबै, आब जगहे नहि छै तऽ जएह छै वएहमे ने काज चलबऽ पड़तै। छोटका बड़का कहै छै गायके बन्हैमे पप्पाके भए गेलै हँ परेशानी। आब जतऽ बन्है छलखिन ओतऽ घर बनबऽ लगलखिन, ओहि लए कऽ दिक्कत भए गेलै, तैँ परेशान छथि। आब चलू 4 5 7 10 दिनका बात छै, की करबै। भोरे भोर जे छै से प्रचण्ड रौद उगल हँ। कहै छियै यहाँ लगैए भोरे 8 बजे आइ जे यऽ से लागि रहल यऽ जे पूरा शरीरके जरा रहल यऽ कपारके रौद। भयङ्कर रौद यऽ भयङ्कर। सब टेम्पूवला सब अपन अपन जगह देने यऽ टेम्पूमे रौदाके कारण। देखियौ पर देखै छियै दुकान कथी लए सङ्गे सङ्ग आबि गेलियै एतऽ तक। आब एतै बैसत जाबऽ हम एतऽ रहब ताबऽ। एहि छौड़ाके देखियौ काल्हि जे ई वीडियो बनेलक रील देखने हेबै अहाँ सब, आओर एकटा रील आओर छै, यानी कि 2टा रीलके पर रील 10 टका तऽ 20 टका भेल। आइ ई दोकान पर अबैके देरी देखियौ एकटा फीज पार कए देलकै जे पापा 2टा रील बनेलहुँ, एक घोट पीबो ने। अरे बात नहीं किया रील हम बनेलियै, अहाँ नहि ने बनेलियै। रील के मोबाइल ककर रही? मोबाइल जकर रील हे हम अपने से पीबो ना, एना ना, अपने से अपने से बिना कोनो चीज लने ई एकटा वीडियो नहि बना सकै, एकटा रील नहि। कहू आ रील बनेतै, व्यूज बढ़तै, फेमस हेतै, ई हेतै कि हम हेबै? अंगना से फोन आयल, चलि देलहुँ आब भैया भोजन करै लए। देखियौ तऽ बाप रे बाप गाँवके मौसम देखियौ, वाह रौदा जान लै छै जरा देतै। देखियौ माधव भाईजी आबि गेलखिन हँ पाछू से टनटनाइत एकदमसँ। आओर कोन कोन गाँवमे अहिना गर्मी यऽ कनि एक बेर कमेंट कए कऽ बतबै जाइए। तऽ हम गंजी टी शर्ट सब खोलि कऽ बैसल छथिन, मात्र एकटा गंजी पहिरने छथि, एहि गर्मीमे टनटना रहल छै। पंखा धरि लागल छै, लाइट रहल तहन तऽ अपन काज चलि गेल, आ बिना लाइटके बड़ दिक्कत छै। गर्मी लगैए, हालत खराब यऽ गर्मीसँ। चप्पल एगो नहि लेने। चप्पल चलू ने लए लेब। हमरा संगे संगे देखियौ हैया इहो आबि गेल हँ भोजनमे। बाप रे बाप। एहि छौड़ाके पढ़नाइ लिखनाइ 22.5 छै आ एकटा गर्मी छुट्टी नहि भेलै कि एहि बेरमे खाली नखरा करत। किया रे? 3 तारीख, 3 तारीख कहलियौ ने, कहलियौ ने 3 तारीख के मधेपुर लए जेबो, कहलियौ ने। नहि जा, भाग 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 भाग। ए देखियौ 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 आइ गर्मी। आबि गेल भात, भुजिया आ दालि। कोनो विशेष नहि कहल जाय, तैयो जे छै ठीके छै। सब्जियो यऽ यार, हँ सजमनिके। चौड़ा के भूत लगले हो, देखा हो, देखा हो, देखा हो, भूत लगले हो। की चोरबै छी रे? चल इम्हर, नहि चोराही। अला हरदम जोगाड़े में रहैया। कहै छै की बुझलियै जे पागल भए गेलै हँ वीडियो बना बना कऽ। एकरा देखियौ ने, देखियौ सबटा एतऽ डेंगरिया छै दुनू माय बेटा मिलकऽ हमरा कहैया पागल भए गेलै हँ। देखबै ने जहन हम वायरल हेबै आ लोकसब जहन वीडियो देखतै खूब, तखन फेर अहाँ हमरा कहब। अहाँ सब वीडियोके देखू खूब आ शेयर करू आ जल्दीसँ जल्दी हमरा वायरल करू। तऽ वीडियो देख देख कऽ वायरल करू, तहन हम जे छै से भौजी हमरा कहतै हमरो लए लिअ वीडियोमे, हमरो लए लिअ वीडियोमे। कनी काल रमन चमन भए गेलै, आब चललहुँ दुकान पर। 1 बाजि गेलै हँ। मनसुआ देखै छी फेर आइ बगदल यऽ, बगदल आयल देखियौ। अरे की कए लेबही रे? अरे की करबी रे? की करबी? की करबी तू? की करबी रे तू? की करबी रे? चीर हरण कए देबी रे? देखो थोड़ा आ गया क्रिस। क्रिस इधर तो आओ, ब्लॉग में आ जाओ यार। कहाँ भाग रहे हो आजकल तुम? मेरा ब्लॉग नहीं देखते हो यार तुम? कब देखा? अंगना से जे एलहुँ हँ दुकान पर से देखियौ घामे पसीने नहा गेलहुँ, एतेक बेसी गर्मी छै। मात्र कते मुश्किल से 200 मीटर हेतै दुकान से अंगना के बीच में, से घामे पसीने पूरा नहा गेलहुँ गर्मी से। आ जे बाहर भैया लोक सब छी कहू तो अहूँ सब ठाम अहिना गर्मी यऽ दिल्ली भदोही सबमे कि हमरे सब लग गाँवे टा में छै एहन गर्मी? एक बेर डोलाबू पंखा, देखियौ तऽ बाप रे बाप, गाछक जड़िमे पड़ल पड़ल जे छै से हालत खराब भेल यऽ, बहुत ज्यादा भयंकर हालत यऽ। देखै छियै गाछक जड़िमे पड़ल छी बेंच पर, ततेक ज्यादा गर्मी यऽ जे तैयो जे छै से अथी नहि छै। एहि छौड़ाके देखियौ दूध लै लए ई कमंडल लए के एलै, से जे ई हमरा पर यऽ भड़कल जे लए कऽ किया नहि अबै छी। तमसायल यऽ कि एकदम पूरा फायर भेल यऽ। की छै रे? दिमाग खराब में मार दे। किया मार दे? तमसायल किया छी से कह ने तू हमरा। अबे हम चार चार बार नहीं ना मर के देब कर दे दिमाग खराब कर जी। एखन की लै छी? देखियौ एबे फेर एबे 2 टका पार कए रहल यऽ छौड़ा। छै दुकान तुकान बंद कए देलहुँ हँ, आब चललहुँ अंगना। आइ लेट भए गेलै हँ जायमे, बंद करैमे। डॉक्टर साहब चलि देलखिन हँ कीर्तनमे। आबि गेलहुँ हँ या अंगना दुकान बढ़ा कऽ। आब विद्यार्थी सब पढ़ैमे लागल यऽ। आइ बुझना जाइए जे ई सब पढ़ैए, आन दिना तऽ खाली टाइमे पास करै छलै हँ, लेकिन आइ पढ़ि रहल यऽ। आब हमहूँ पहिले कनि मुँह हाथ धोइ, तहन आगूके कारबार देखै छी। की बात छै अहाँ सबके आइ भोजनो पर आफत करबै? सब सबठाम देखियौ, इम्हर ई दुनू माय बेटा सुतल यऽ आ इम्हर देखियौ एखन टाइम मात्र 9 बाजि रहल छै, कोनो बेसी राति नहि भेलै हँ। आ एम्हर देखियौ आइ कात देखियौ एतऽ माँ पड़ल, एहिमे बैसल टीवी देख रहल यऽ, एम्हर ओ खा रहल यऽ। जल्दी सबके जेना लगै छै पलैया दबल के। हँ माँ गै दे ने खाइ लए, लेट होइए, दुकान बढ़ाबै लए जाय पड़तै। पिताश्री फेर तमसाइयो जाइ छी से नहि बुझल छौ तोरा? जल्दी ल। देखियौ फेर एकटा माते राम उठली भोजन करबै। देखै छियै माँके आँखि पर एकटा ऐला जे भए गेलै से आइ 4 दिनसँ पता नहि के नहि के कहि देलकै चूने लगबै लए, तऽ चूने लगबैमे लागल यऽ। राति बिरातिके तऽ चून तून लगायल गेलै गै। आबि गेल हँ सब्जी आलू परोड़के आ रोटी, घी लागल। आइ बुझाइए माँ सबके किछु पड़ि लगलै हँ तैँ घी लागल देलक हँ। अजुका रोटी जे छै से सोनम बनेलक हँ, तऽ ओहो बहुत नीक बनेलक हँ। वएह पूछै लए आयल हँ रिव्यू लैके लेल जे पापा रोटी केहन बनल हँ। कहलियै बहुत नीक बनल छौ बुच्ची, एनाही रोज रोज बनायल कर। आ गाँवमे एतेक बेसी गर्मी छै, एहि गर्मीमे गैस लग ठाढ़ भए कऽ रोटी बना लेनाइ बड़का काज भेलै। तहन जे बना कऽ देलक तऽ ओकरा तऽ धन्यवाद देबाक चाही। से खेला पीलाके बाद आधा घंटा लगै छै एहि दुकानके समटैमे। पापा तते चीज आलरि झालरि सब टंगने छथिन चारू कात जे ओकरा समटैएमे आधा घंटा लागि गेल। काल्हि अहाँके कौलका वीडियोमे अहाँ सबके देखायब जे केना आलरि झालरि टाँगल रहै छै पूरा दुकानमे। चारू कात जे छै से आलरे झालरे रहै छै हरदम। आबि गेलहुँ दुकान सबके समेट बटर कऽ बंद कए कऽ घर पर। आब चली निंद्रासनमे, भोजन पानि भइए गेल छै। वीडियोके हम आब एतहि खतम कए रहल छी। अगर वीडियो अहाँ सबके नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू और वीडियोके शेयर जरूर करू और हमरा पेजके फॉलो करू। बहुत बहुत धन्यवाद। Good night.